के सरकार प्राइस छै? सब अलग अलग छै। जी, अलग प्राइस छै, तब ओ मिनिमम मिनिमम 100, 200, 300। एहिसँ केना पड़ै छै? 350। 300 के। अतः सब ई 150 के छै। ई 150 के प्राइस छै। 250 के छै। 250 के छै। 300। अतः सब प्रकार के अपने सबके पर्स मिल जेतै। और मिथिला के रीति रिवाज के देखियौ, मिथिला के पहचान जे होइ छै जी, ई मेट के बनल छै, तऽ बहुत सुंदर लागि रहल यऽ। अपने सबके केहन लागल बताबू, कमेंट माध्यम देखा दियौ। अपने सर शुभ नाम? हमरा अवधेश पासवान छी। अवधेश पासवान जी केने छथिन अहाँके। और चलू दोस्तों, हम देखाबै छी खबर अब तक। हाँ, और एतऽ जे छै अहाँके मूर्ति जे होइ छै अपना सबके मैथिलीमे, देखियौ सब भगवान उपस्थित छै। मूर्ति अहाँके कृष्ण जी, राधा, जते जे मूर्ति अपनेके चाही सब मूर्ति उपस्थित छै दुकान में। आप हैं ये वन जी का? थाउजेंड का है, हाँ। ये 1000 का है कृष्ण जी का। हाँ, मैथिली बाजू ना, ठीक रहते। नहीं, सही बात है, देखिए। जी। हाँ, कितना का प्राइस है? ये 855 के छे। जी। और ये 1085 के। 1050। डिस्काउंट भी है? नहीं, में डिस्काउंट नहीं है। फिक्स प्राइस है? हाँ, फिक्स है। अपने का शुभ नाम? अर्चना चौधरी। अर्चना चौधरी जी बदलखिन अहाँके। और सब मूर्ति उपलब्ध छै अपना मिथिला के मिथिला हाट पर उपस्थित। चलू देखाबी दोसर दुकान के। और ओतऽ फोटो स्टूडियो अछि। ता व्यवस्था छै, फोटो खिचबाक छै किनको जी। तऽ फोटो हम नीचा घुमैत रहै छी, किनको हम देखी अपन खिचबाबै चाहै छी अहाँ सब गोटे तऽ फोटो खिचा सकै छी। आओर जे भैया के खासकर वीडियो देख के अयथिन उनका लेल डिस्काउंट छै। कै परसेंट? 10%। चलू। चलू, 10% ऑफर छै। ऑफर छै भैया के, जे वीडियो देख के अयथिन हुनका लेल। जी, तऽ की केना प्राइस छै अहाँके फोटो के लेल? प्राइस छै ए 4 साइज के लेबै तऽ 100 रुपआ पड़तै और 5.7 के लेबै तऽ 50 रुपआ पड़तै। जी, एहिमे 10% डिस्काउंट छै, बहुत खुशी के बात जी। मिथिला हाट में आबी तऽ फोटो जरूर घिचाबी भैया के पास आबि के और 10% डिस्काउंट ली। धन्यवाद। और रॉयल प्रिंट, एतऽ जे छै अहाँके फोटो फ्रेम मिलै छै। अपने शुभ नाम? सुहानी। अपने एतऽ की सब मिलै छै? जेनाकि कप लऽ सकै छियै प्रिंट के लेल, वाटर प्रूफ प्रिंट रहत। जी। और फ्रेमिंग भी करवा सकै छियै। जेनाकि मेटल सीट छै, ई प्रिंट लॉन्ग लास्टिंग और वाटर प्रूफ रहत। कते प्राइस छै एकर? एकर 350 आयत प्रिंट कऽ कऽ। 350 मिल जेतै अहाँके। 350 मिल जेतै। और एहि सबके? ई पेन स्टैंड छै। Pen stand. हँ, एकर 460 अछि। 460, माने ई फोटो फालतू फोटो लागि जायत और प्रिंट वाटर प्रूफ। अहाँ अपन फोटो लगा सकै छी, सएह ने? अपन अहाँ फोटो के चार्ज इएह मे छै इंक्लूड? हँ, प्रिंट कऽ के ई 460 के। जी, और कोनो फ्रेम सब? और जेनाकि वो ई सब लऽ सकै छियै, वॉच। घड़ी, हँ, घड़ी, वॉच। ये ई छै अथी, मतलब फाइबर के आबै छै, प्रिंटो वाटर प्रूफ रहत और लॉन्ग लास्टिंग रहत। अच्छा, कते पड़तै ओकर? एकर 850 प्राइस छै फ्रेम के और फोटो प्रिंट सब पर छै तऽ उ अच्छा, अलग। डिस्काउंट कुछ करबै कस्टमर के लेल? ओ तऽ लेला के बादे रहै छै। अच्छा, कुछ कहियौ, वीडियो देख रहल छथिन। हँ, कुछ अहाँ एबै तऽ कऽ देतै कम डिस्काउंट, ई फाइनल छै। नहि करतै हमरा कहब अहाँके फोन कऽ के, नंबर चल रहल अछि। और आबी तऽ जरूर अहाँके फ्रेमली मिलै छै। जेनाकि कप लऽ सकै छियै प्रिंट के लेल, वाटर प्रूफ प्रिंट रहत। जी। और फ्रेमिंग भी करवा सकै छियै। जेनाकि मेटल सीट छै, ई प्रिंट लॉन्ग लास्टिंग और वाटर प्रूफ रहत। कते प्राइस छै एकर? एकर 350 आयत प्रिंट कऽ कऽ। 350 मिल जेतै अहाँके। 350 मिल जेतै। और एहि सबके? ई पेन स्टैंड छै। पेन स्टैंड। हँ, एकर 460 अछि। 460, माने ई फोटो फालतू फोटो लागि जायत और प्रिंट वाटर प्रूफ। अहाँ अपन फोटो लगा सकै छी, सएह ने? अपन अहाँ फोटो के चार्ज इएह मे छै इंक्लूड? हँ, प्रिंट कऽ के ई 460 के। जी, और कोनो फ्रेम सब? और जेनाकि वो ई सब लऽ सकै छियै, वॉच। घड़ी, हँ, घड़ी, वॉच। ये ई छै अथी, मतलब फाइबर के आबै छै, प्रिंटो वाटर प्रूफ रहत और लॉन्ग लास्टिंग रहत। अच्छा, कते पड़तै ओकर? एकर 850 प्राइस छै फ्रेम के और फोटो प्रिंट सब पर छै तऽ उ अच्छा, अलग। डिस्काउंट कुछ करबै कस्टमर के लेल? ओ तऽ लेला के बादे रहै छै। अच्छा, कुछ कहियौ, वीडियो देख रहल छथिन। हँ, कुछ अहाँ एबै तऽ कऽ देतै कम डिस्काउंट, ई फाइनल छै। नहि करतै हमरा कहब अहाँके फोन कऽ के, नंबर चल रहल अछि। और आबी तऽ जरूर अहाँके फ्रेमली। एकर 300 प्राइस छै और फोटो प्रिंट के अलग से 100 रुपया आबै छै। अच्छा। सब पर कोनो भी चीज पे प्रिंट करबेबै तऽ 100 रुपया अलग से आयत। ई कतऽ प्रिंट हेतै? मतलब एते अर्जेंट मिल जायत, 10 से 15 मिनट में प्रिंट कऽ के मिल कऽ जायत। देतै। अपने के शुभ नाम? सुहानी। सुहानी जी बतेलखिन अहाँके दुकान छनि और सारी व्यवस्था करै छथिन अहाँके, बहुत बहुत खुशी के बात। और आबी फेर आ पाँचम दुकान में और एहि दुकान पे जे अपना चटपटिया चीज खाइ छियै सब उपस्थित छै। जे भुजिया दालमोट जी भैया वही ना की केना प्राइस चलै छै? अच्छा कनि एनो देखा दियौ। की दुकान के नाम छियै? कनि बात करब भैया से। मिथिलाक धरोहर। मिथिलाक धरोहर। देखियौ मिथिला हाट में मिथिलाक धरोहर, बहुत खुशी के बात जे मिथिला हाट में खुलल अछि मिथिला धरोहर दुकान, बहुत खुशी। अपने शुभ नाम? धीरेन्द्र गिरी। धीरेन्द्र गिरी जी, अपने से आबी और बहुत सारा मिथिला में जे होइ छै रीति रिवाज खान पियन के सब उपस्थित छै। अचार जे भी होइ छै देखियौ सब, अदौरी तिलौरी सब उपस्थित छै अहाँके, बहुत खुशी के बात। और गमछोरी मिल रहल छै मिथिला के शान, बहुत खुशी के बात जे मिथिला में आबी, दुकान पर आबी और कुछ ली दुकान से। धन्यवाद। चलू फेर अगाड़ी देखाबै छी। हाँ एक सेकंड सर, अपने के शुभ नाम? आशीष कुमार झा। जी, की सब अपन उपलब्ध छै सामान? हमरा लगमे उपलब्ध छै अपन हाथक बनल अदौरी, दनौरी, चरौरी, कुम्हरौरी, चिप्स, पापड़, सत्तू, आटा, सबटा चीज छै। हमरा मिथिला में जे रहै छै सब मिलै छै ने? अचार कनि छै देख- 18 तरहक। जी, 18 तरह अचार छै अपना मिथिला में फेमस छै अचार। और देखा दियौ ने सब कुछ मिलै छै अहाँके। इसके केना प्राइस छै? 20 टका। देखियौ मात्र 20 टका में आउ आ नाश्ता करू आ मिथिला हाट में घूमू। कनि मने देखा दियौ, कनि अचार देखा दियौ। जी भेल काउंटर नंबर 7 में उपस्थित छी। ये 7वां दुकान के हम प्रवेश कलहुँ हन और ओतऽ देखियौ टोपी जे मिथिला के होइ छै पाग से सब कुछ छै, पान और मखान और पाग। बहुत खुशी के बात जे दुकान उपस्थित छै, कनि देखा दियौ। ई छै सखी बहिना मैथिलानी समूह अंतर के दुकान अछि और दुकान नंबर अहाँके भऽ गेल 8 नंबर। एतऽ अहाँके मिथिला के प्रिंट मिलै छै, जे अपना मिथिला में रहै छियै सएह ने भैया? की केना प्राइस छै? एकर 1200 रुपया हाफ साइज के। हाफ साइज 1200 रुपया। जी सर। जी, अपना शुभ नाम? सुदीप कुमार झा। दुकान के नाम? जनक नंदिनी क्रिएशन। जी, मिथिला हाट। मिथिला हाट। जी, कनि बतेबै कोई प्राइस केना की केना छै? हाफ साइज में अहाँके भेटत जी 1200 रुपया के पर पीस। ठीक छै। एक फोर में अहाँके 600 रुपया के। 6 रुपया पीस। और एहि सबमे? एहि सबमे अहाँके भेटत 400, 450, 500। अच्छा, कोई डिस्काउंटो छै कुछ ओते? डिस्काउंटो छै 10%। चलू, 10% में अब आप वीडियो देखे 10% भैया कऽ देथिन अहाँके, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और पूरा मिथिला के रीति रिवाज से दुकान में सजल अछि, देखा दियौ। जे भी लेबै अपना मिथिला के छाप मिलतै। देखियौ तितलियो लेबै अहाँके तऽ मिथिला के छाप नहि मिलतै, पूरा अपना हाथ से बनायल छथि। जय मिथिला जय मैथिली। और दुकान हम नम्बर में देखा रहल छी जेकि मिथिला से जे बनै छै फुलडाली, पूरा मिथिला के देखै छियै, पूरा मिथिला में अछि मिथिला महान। फुलडाली, डमरू, डलिया जे भी होइ छै, पर्स, पूरा मिथिला के में अछि पर्स भी। और दुकान नंबर 10 में आओ, दुकान नंबर 10 में उपस्थित छी आर्ट्स कॉपर्स। एतऽ देखियौ दीदी आँय 41 अब कम गिनती के लिए। अच्छा अच्छा, देखाबी कनि दुकान के महत्वपूर्ण। और एतऽ देखियौ तऽ पूरा जे मिथिला में जे बनै छै से एतऽ पूरा दीदी तैयार करै छथिन अहाँके, कनि देखा दियौ। देखियौ अखन दीदी सामने हम पहुँच गेलहुँ हँ, केना तैयार होइ छै, कते मेहनत दीदी तैयार करै छथिन। अपने शुभ नाम? विनीता गिरी। जी, अपने पेंटिंग करै छियै? जी हाँ, हम हाथे से बनबै छियै, जे भी बनबै छियै हाथे अच्छा। से बनबै छियै। जते भी छै पूरा हाथ से बनल छै? हाँ, सब एहिठमा हाथे से बनल भेटत आ लाइवो अहाँ देख सकै छियै। अच्छा। जी। की केना प्राइस चलै छै सामान सबके? जेहन काम छै तेहन दाम छै, हर कुछ के अलग अलग दाम छै। अच्छा। आ सबसे बड़ी बात एकरा ओरिजिनल हैंडमेड भेटत तऽ ओहिके अकॉर्डिंग सबके प्राइस अलग अलग छै। अच्छा, सब कुछ मिल जेतै, पाग दुपट्टा जे भी होइ छै अहाँके। देखियौ कोनियो जे अपना मिथिला में होइ छै सेहो देखियौ ओहो पर छाप छै अहाँके। अगर कहल जाइ छै जय मिथिला जय मैथिली और मिथिला महान। और मिथिला हाट उपस्थित छी और देखा रहल छी। हाँ देखियौ सब छथिन अहाँके, निर्मला जी आयल छथिन मिथिला हाट में, सब फोटो छथिन अहाँके। और सम्राट चौधरी ओहो भी छथिन अहाँके। तऽ सब उपस्थित छथि और सब फोटो जाइ छथि। बहुत कुछ अपने से आबी तऽ कुछ लग जाय जे मिथिला के धरोहर छियै, तऽ कनि देखा दियौ। और अपने पर टी शर्ट भी अहाँके छपा सकै छी, की छपल छै बहुत सुन्दर पागो भी छै। अच्छा, पाग केना रेट चलै छै? पाग अहाँके 150 के अछि, 200 के, 250, 300, मतलब जेहन काम रहै छै तेहन दाम। तेहन दाम, मने जेहन काम तेहन दाम। आओर डिस्काउंट कुछ करबै कस्टमर के लेल? बिल्कुल बिल्कुल डिस्काउंट छै, जे एथिन हुनका लेल डिस्काउंट भऽ जेतनि आ होइ छै। अच्छा। जी। कै परसेंट कऽ देबै? परसेंट जे चीज देखियौ, जेना रहै छै ओहिके हिसाब से, हँ बिल्कुल भऽ जेतै एकदम। एहिठमा रिजनेबल चीज प्राइस मे मिलै छै सामान, ओते हाई फाई नहि छै। आ दोसर बात, हम कस्टमाइज करै छियै, जे मतलब अहाँके कस्टमर अपन सामान दै छथिन, ओहू पर पेंटिंग होइ छै आ जेहन कस्टमर के रहै छै डिमांड, ओहिके हिसाब से हम काम करै छी। एखन कस्टमाइजे कऽ रहल छियै। जी। कस्टमर के डिमांड छै, हैदराबाद के छथिन हुनकर। अच्छा, हैदराबाद से? जी, हमर सामान देश विदेश तक जाइया, ई अछि। मिथिला के प्रसिद्ध छै ने पान मिथिला के? बिल्कुल बिल्कुल। आ अहाँके बता दिअ कि अखन छठि पूजा मे हम सूप बनेने रही, अखन तो बना रहल छी, अधूरा छै। शादी विवाह के अथी पर। तऽ छठि पूजा मे हम सूप बनेने रही, से हमर इंग्लैंड तक गेलियै। अच्छा अच्छा। लखनऊ के कस्टमर छथिन जे विदेश में रहै छथिन इंग्लैंड में, तऽ ओ एतऽ से स्पेशल ऑर्डर दऽ कऽ मंगेलथि आ लऽ गेलथि ओतऽ। अच्छा। तऽ देखियौ, देश विदेश में जा रहल छथि मिथिला, कते मिथिला गर्व के बात छै, अपन मिथिला के सम्मान देश विदेश में जा रहल अछि। बहुत बहुत धन्यवाद दीदी के, जते मेहनत करै छथिन आ मिथिला में अपन प्रचार करै छथिन। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहूँ सबके। आ हम ई कहऽ चाहब जे अहूँ सब मिथिला हाट में हमर क्रिएटिव विनीता के नाम से स्टोर अछि, 41 नंबर छै, अहाँ सब कोइ आउ आ देखू, सामान परचेज कऽ सकै छी। बतेलखिन बिंदा दीदी जी। और देखियौ दुकान के नजारा, एक लाइन से सजल अछि दुकान, बहुत सुंदर। मिथिला हाट के आन बान शान दुकान के नाम।